आहा जेना बुझाए घर में साक्षात लक्ष्मी आबि गेलै। सूर्यदेव की जय। हर हर महादेव। कनिया, हाँ बाबू। एना जे भोर के उठ के सब दिन जे पूजा करे छ, मन कते आनंद बुझाई है। हाँ बाबू, कैला नहीं अहाँ के आनंद बुझाय, आ हम रहै छी तऽ काम हमर बड़ खराब होय है। हे झरकलही, अते दिन से घर में रहे छ, कहियो अगरबत्ती पूजा पाठ के लागा? आ देखा कनिया के सब दिन जे भोर के उठ के पूजा करे है तो मन आनंद बुझाई है। बाबू यो। हाँ। दीदी पूजा नहीं करी तो कथी भ गेलै? पूरा घर के तो दीदीए सम्हारे है। घर कथी सम्हारते ई? कथी बजलिए बाबू? न घर सम्हारे छियै। तोरा बुते थोड़ा ही सम्हारता घर। त काम करते करते त हम बजर सटी भ गेल छी आ बात करै छी का नहीं सम्हारे छी। कनिया पिता गेल ह, हम ओनाहिते मजाक के लिए। दुनू दियादनी जे मिल के रहे छ त आब हमरा बुझाए पूरा परिवार एक भ गेली। चलै छी हम। अबै छी हम खोसि कऽ। होतै। आठी। हाँ बाबू। आइ रे तू कथी कर लाइली खेत में? हो बाबू, तोहर आब अवस्था भेल बुझला, आ घरे बैसले छलियै तऽ कहले जाइ छी केना तैमे अबै छी। तोरा पढ़ेले लिखेले चुकत एक खेत बाड़ी खेती बाड़ी करे लागी? आइ हो, ई जरूरी है कि पढ़ल लिखल आदमी खाली ऑफिसे में काम करते? खेती बाड़ी काम अभी ओहो कर लै छियै। हाँ, उ तऽ तोहर बड़प्पन भेलो ने, जो घरे घरे देखेगा। आ एगो बात कहै छी बौआ। हाँ। तू जे फैसला लेलही से हमरा बहुत नीक लगलो। कोन? वे है उ कलकतिया वाली बेटी से शादी नहीं केली से। बाबू। हाँ। ओ बात सब छोड़, हम बहि गेल छलियै बुझला ने, आब अभी तऽ हमहूँ खुश छी आ फूलो सेहो खुश है आ पूरा घर परिवार खुश है। घर में देखी ना दुनू दियादनी कते मिल के रहे बौआ। बस बाबू, आब ई बुझ कि अपना सबके बढ़िया दिन के शुरुआत भ गेल। हाँ, जो घरे तू, हम टाइम लेबे, जो जो। तहु चलो ने घरे, बड़ रौद उगि गेलै। जो ना, हम आबै छी अभी ते, हम तऽ घर ही से एलियै। चिंता के बात नहीं है, लड़का पसीन भ गेल है, मात्रे दिन ठेका के बाकी है। हाँ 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 हाँ, कोनो बात नहीं। हाँ बस बेटी के बियाह फाइनल बुझियो, होते होते लू यार सब चीज बढ़िया। कथी भेलै माय? बेटी, जे लड़का के देखने छलिए ना। हाँ। तोरा लागी तकरा फाइनल क देलिए, तोरा निक लगलो ना बेटी? आय। देखी माय, तोरा जे पसंद हुए, जत पसंद हुए, तू अपना खुशी से जकरा जोरे हमरा शादी करा दे, हम तकरे जोरे कर लेबो, हमरा कोनो आपत्ति नहीं। आपत्ति नहीं हो ना? नहीं माय। लेकिन फेर जे कोनो बात होते तो कहबी जे हमर पसंद नहीं भेल। हमरा तो लड़का पसीन हो। तोरा पसंद हो ना तो भ गेलो, हम लड़का के देखबो नहीं करबो, हम खुशी छी, ये नहीं कि हमरा मन में दुख। वेह सोचे छलिए गे बेटी, के माय बाप चाहे है जे अपना बेटी के खराब लड़का होय, लेकिन ठोक बजा क ई लड़का सब तरहे निमन है। होते ठीक है। ठीक है। जा कह दैया, आब हमरा पूरा विश्वास भ गेल, हमर बेटी सब बात बिसरि गेलै, निमन घर में बियाह दान करऽ के लागी हमर बेटी राजी भ गेलै। जय भगवान, जय भगवान। बिन साजन झूला झूलू, मैं वादा कैसे भूलू, जी करता है मेरा मैं उड़ के गगन को छू लूं। कते बढ़िया लगी ना? बोलो। हाँ। अहाँ खुश छी ने? केहन बात करै छी यौ, हम एते खुश छी, एते खुश छी कि हमरा लगी हमरा सन खुश ई दुनिया में कोनो लड़की नहीं होते। मतलब कि एते हमरा नीक लगैया तऽ बात ही छोड़ि दियौ। अहाँ जे हमरा एते नीक से प्यार करै छी तऽ हमरा कते नीक लगै है। अहाँके हँसी, अहाँके छुआवट कते बढ़िया लगे। एम्हर आउ ना। कथी हाथ में लगेने चूड़ी? गे माय गे, ओ बा। कनिया जाओ। अरे वाह, ये यहाँ दुनू कोई के बीच में तो जबरदस्त प्यार चले छल। देखली भौजी, बेलगा देली ना? हम बेल गइलिया, यहाँ के कनिया अपने लजा के भाग गेल। ए करही बा कहाँ के? हाँ। अहाँ के भाई तो हमरा कहियो एना प्यारे नहीं कइल कहियो। हो, आ, भैया के- अहाँ ओते मोट के आदमी के खूटा में जे हिला बांध के लटकबै छियै, झुलबै छियै, घर नहीं गिरतै? भैया अहाँ केहन झुलेलक बुझलियै, अहाँ उधिया जैती तै लागी हमरा ताना मारै छी, निकलू एजा से। होइ छै बाबू आइ तक कहब कि नहि जाइ छी। हाँ, हल्ला कऽ देबै जैसा। प्याज आर साइड कऽ दै छियै। हे, घर में कथी कर छी? बाहर आउ ना। ये प्याज बिछै छलियै, कथी कहै छियै? जेहने प्याज तेहने अहूँ तऽ छियै। हाँ, तऽ अहाँ केहन छी? अहूँ तऽ प्याजे जकाँ छी। आ ये हाँ। बड़ा खुश लगै छियै। तऽ रहू नहि खुश? कैला खुश लगै छै उहो तऽ कहि दू। अहाँके नहि पता या? पता रहतै तऽ पूछते अहाँ से हम। देखू, हमर दुनू पुतहुआ घर में मिल के रहे, सब हमर बेटो खुश रहे, हमहूँ खुश छी, हमर परिवार सब खुश है। ये भगवान करे एहने सब दिन खुश रहे, ककरो नजर नहीं लागे। हाँ। आ ये हाँ कहू ना। कनिया के पेट में बउआ नहीं? हाँ। हमरा से बात तऽ था नहीं है, हेते तऽ हेबे करते ना, आइ ने काल्हि तऽ पते चलि जेतै ने। हाँ, वो बउआ रहते तऽ कोनो नहीं कहते, कोनो छुपा वाला बात थोड़ी है। हाँ, जाइ छी अभी। हेते जाओ, हमरो प्याज आर बिछो। हाँ ते बाप रे बा, मोन केना तनि बुझाइया। बेटी आ गए, सुनबो ने करे बहरी गायन सा। गै बहरी, कथी कहै छी? गई बोलैत कैला ने रहै छै, एक लोटा पानी ला ना, पिय के मन करैया जो। तू हमरा आइ 10-15 दिन से पेड़ कर राखि देने छै, कहै छु नोकर लाबे ला तकले ने लबै छी। गई हम जान के भऽ गेलियै नौकर के, आय अपने उड़न खटोरा लगलै भागि गेलै। तकै छियै ने छियै समाद देने दू चारि ठमन जे एगो बढ़िआँ ईमानदार नौकर हमरा चाही। तलका तक बेटी ससुरा जइबे तऽ काम काज तऽ करही पड़तौ, कहते मतार नहि सिखैने। जा एक लोटा पानी आनि, नौकर तकै छी। बाप रे, बड़े टेंशन भऽ जाइ छलैया। मौगी जा किछु टहल टिकोरा कऽ दै छलैया, खाना पीना बना दै छलैया, तऽ दुनू मतारी बेटी सुखसँ रहै छलैया। अखनी बड़ टेंशन है। कनिया, कनिया, अथी बा, हा चटकी कनिया। के भाई गई? कनिया, ये कनिया कथी भेलै? ये उठा ना। उठाउ ना। गजरिया गई। नहीं नहीं। कथी भऽ गेलै? हटा नहीं सब। ये काकी देखियो ना कथी भेलै। कथी भेलै? रे हॉस्पिटल ल जाना, खुशखबरी है। खुशखबरी है? हां। कथी के खुशखबरी रे? रे ई ओकरा पेट में बौआ हाउ। हां। बौआ। ये भाई ये, ये हम बड़की मम्मी बन गेलियै। उठाउ ना पहिले। चल ना लके। बाप रे, 4 लाख जो ना हे बंथी। हाँ। कतऽ भागै छियै अहाँ? ओहि दिना पुछने रहियै ने हमरा कनिया के पेट में बौआ है कि ना? हाँ, ये। देखियो, आइ भगवान देख लेलकै एक नजर। ये हम त आंखे देख बुझ गेलियै कनिया के पेट में बौआ है। हम तऽ बाबा बनबै। हमहूँ दादी बनबै। हाँ, आइ भोज खाइ ले, मिठाई बटबै पूरा टोला में। नौकर नहीं है घर में, ताहि दुआरे आबऽ पड़लैया। हाँ। डॉक्टर साहब, अब जाओ हम सब। जाओ, रिपोर्ट दिया नहीं। आया डॉक्टर कुछ नहीं बोलता? हमके काल रिपोर्ट आता है, आ रिपोर्ट आता है तुम्हें सब चीज पता चल जाता। चलो। कते गर्मी है भगवान। गए तऽ तोरा कूलर नहि चलबऽ चाही? लाइन कटि गेल है। बेटी, एगो बात कहिया? कथी? गेल छलियै ने अखन हॉस्पिटल। हाँ। अथी लाबा तऽ देखलियै। के? अठीबा के, अठीबा घरवाली के आ ओकर बड़की दियादनी तीनू गोरा से भेंट भेल। हॉस्पिटल में? हाँ, बुझाइया ओकरा अठीबा के कनिया के देहने धिया पुता है, से चेक करबै छलैया। चल ठीक है, अपन खुश है ना सब कोई? हाँ, तऽ खुश कले रहते, देखलियै मुस्कान दै छलियै। हम कहलियै चल बड़ बढ़िया, ककरो घर बसलै, निमन बात है। चिंता नहीं कर बेटी, ऐसा तोरो घर बसि जतौ। अबै ने कनिका बहरा। कभी होते कनिया सब? हाय, तऽ हम बड़ खुश छी, कनिया के बौआ है पेट में, आब तऽ हम बाबा बनि जेबै। कहाँ अयलै अभी तक ला? बाबू। कथी कहलकै बौआ? ओना के सब चीज ठीक है तबियत। हाँ। आ रिपोर्ट काल्हि अतै। काल्हि होते रिपोर्ट? आरो कथी नहीं कहल बुआ? घबराए वाला कोनो बात नहीं। अभी कुछो नहीं कल के बाबू, कल रिपोर्ट आते न त रिपोर्ट में सब पता चल जेतै। अच्छा ठीक। आइ तऽ चेक जाँच मात्रे भेल यऽ। कनिया के तऽ कोनो चीज के दिक्कत तऽ नहीं ने? ना, एकदम देख जो अपने से चलि गेल, एकदम फिट है। हाँ, चलू कनिया हे, जाइ छी कनी गरम गरम कुछो कुछो खिया दिए लगिया ना। ता तू कथी मुँह तकै छी? जो बाजार सामान सब लाबि दे कनिया के लाबि। हाँ लाबि दै छी की। हाँ जो। तू खुश छ ने? हम बहुत खुश छियौ। कभी होते कनिया सब हाय तऽ हम बड़ खुश छी, कनिया के बौआ है पेट में, आब तऽ हम बाबा बनि जेबै। कहाँ अयलै अभी तक ला? बाबू कथी कहलकै बौआ? ओना के सब चीज ठीक है तबियत? हाँ। आ रिपोर्ट काल्हि औतै। काल्हि औतै रिपोर्ट? हाँ। आरो कथी नहीं कहलकै बौआ? घबराए वाला कोनो बात नहीं। अभी कुछो नहीं कहलकै बाबू, कल रिपोर्ट आते न त रिपोर्ट में सब पता चल जेतै। अच्छा ठीक। आइ तऽ चेक जाँच मात्रे भेल यऽ। कनिया के तऽ कोनो चीज के दिक्कत तऽ नहीं ने? ना, एकदम देख जो अपने से चलि गेल, एकदम फिट है। हाँ, चलू कनिया हे, जाइ छी कनी गरम गरम कुछो कुछो खिया दिए लगिया ना। ता तू कथी मुँह तकै छी? जो बाजार सामान सब लाबि दे कनिया के लाबि। हाँ लाबि दै छी की। हाँ जो। तू खुश छ ने? हम बहुत खुश छियौ। बाप रे बा। हे भगवान, हमरा तऽ घरे रह रह कर मन पे रागल मन है, एकांत में जाकर हम कल मच बैठल रहती, ने ककरो बोली सुनती आ ने हमरा पीत रहती के। जा कथी भेलु काकी, केला एना बड़बड़ाइ छै? के कथी कहियो बौआ, घरे रहते रहते हमरा पीत लहरल लगल। कैला? ओहने घर के टेंशन लगल। सुन ना कथी कहै छियो? हाँ, काकी। केना छियै? ठीक छी, तू? हमहूँ ठीक छियै। आइ गे बियाह शादी लागी लड़का आर भेटलो कि नहि भेटलो? देखी ना माय, देखने ही लड़का फाइनले जका बात है, अब कहिया कथी होते नहीं था। देखो सुन घर गेला। गई में आ गई गई बढ़िया है, तू बियाह शादी कर ले, अपन घर बसा ले। आ देखने छठी बा के वो अपना परिवार के साथ कते खुश रहे, सब बातें छोड़ दी, तू शादी विवाह कर ले, तू खुश रह घर में। हाँ ठीक है, लेके जाइ छियो। हेते जो हमहूँ जाइ छी गई, हमहूँ जाइ छी एकांत में बैठ के अपन चुपचाप रहब। कतऽ गेली सबके? डॉक्टर साहब। हेलो नमस्कार डॉक्टर साहब। जी जी रिपोर्ट भेज देलियै? अच्छा ठीक ठीक, हम देखै छी देखै छी। कथी भेलै? केकर फोन चलै? डॉक्टर साहब छलै फोन केने, रिपोर्ट चलि एलै। चलि एलै रिपोर्ट? कथी भेल या? डॉक्टर के फोन रिपोर्ट चलि एलै। रिपोर्ट चलि एलै? हाँ। ये बौआ ये कहू ने, ये कथी भेल या? बौआ है कहू ना गई दया बाबू आउ ना, रिपोर्ट चलि एलै। आबि गेल रिपोर्ट? हाँ। सब खुशी वाला बात है ने। देखियौ बाबू आब कथी भेलै? कथी भेलै? कथी भेलै बौआ ये? कथी भेलै कनिया? कथी भेलै बाजल? आठी कनिया कथी भेलै? रिपोर्ट में कथी आयल बौआ ये कहू ना? आँय जा कथी भेलै बाज ना। बौआ ये कनिया कोनी है के कहू ना कथी भेलै? रिपोर्ट में कथी आयल है ये कहू ना बौआ ये? ये कथी भेलै बाबू ये? बौआ ये बाजू ना। कथी कहू अहाँ सबके, कथी कहू? ई रिपोर्ट में कथी आयल? कथी आयल कह ना। अहाँ सब सुनबी तऽ अहूँ सब बर्दाश्त नहीं कर सकब। हे बुआ मजाक नहीं करू, अहाँ दुनू कोई मिल के बाबू ई सब मजाक करिए ये बुआ कहाँ ये। कहबो कर ये कनिया बुआ ये कथी भेल या कहू ना कथी भेल या? भौजी फूलो के पेट में कोनो बच्चा तच्चा ना है। कथी नहीं है तो बाधो में भ जेती ना, ओहि ला कोनो के कोन जरूरी है के बाबू? बात उ ना है, वो कहियो माय नहीं बन सकते। कथी ये आठी बुआ ये? हाँ झूठ बाजै छी ना, झूठ बाजै छी कहू नहीं, झूठ बाजै छी हम कहू ना ये बुआ। हम कैला झूठ बजबै? वहाँ डॉक्टर के रिपोर्ट आलिया, रिपोर्ट में तो सब चीज लिखने ना। बाबू किनका दिन के लागी भगवान हमारे परिवार में पूरा खुशी से भर दल के। सनी खुशी दऽ के एते बड़का गम एते बड़का दुख दऽ देलकै। बुआ ये कानून नहीं कनिया कनिया बाबू तू बाबा नहीं कहियो बना सकबा, कहियो नहीं बना सकबा। कनिया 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 कानून दीदी दीदी हम कहियो माने बन सकब दीदी। नहीं कनिया से बात नहीं, संभालो तू अपने आप के, हम सब छी ना, हम सब जीते छी, अहाँ टेंशन नहीं करू। बिना बिना बच्चा के हमर जिंदगी के कौन मोल बा? लोग बाजिर के हमरा ताना मारत दीदी, हम केना जीबै ई दुनिया? कोई नहीं अहाँ के कुछो कहतै, कैला कहतै? कन्या तू टेंशन नहीं ला, कुछो नहीं होते, सब ठीक भ जेतै कन्या, नहीं कानू। कते ललसा लागल छल एगो पोता हैत घर में, बेटा पुतोह सब कोई घर में खुशहाली रहत। कि जाने के लिए कत से पहाड़ गिर पड़ले हमरा घर में, से नहीं समझ में आवे। भगवान तू हमर खुशी कहियो नहीं देखऽ चाहै छ ना। जब कनिया खुश होय ला करै छी तो कोनो न कोनो घटना आइ के सोझ आनि दै छै। खनी ई घटना खनी उ घटना कोनो न कोनो वजह से पीर में पारि दै छै। एकटा खुशिया वाला छलियै हमरा घर में, उ खुशी आबऽ से पहिले तू छीन लेला। कोन जन्म के बदला लै छ तू हमरा से भगवान? कोन जन्म के हम कोन पाप कैने छी से ते हमरा तू सतबै छ? कतऽ जाउ की करू, अपन तू केकरो देखाबो नहीं सकै छै। हमरा से बेसी तऽ हमर घर वाली के कते तकलीफ लगी होते। माँ है ओकरा, माँ बने से पहले तू ओकर कोख उजाड़ि देलो, तू केना जीते? कुछो नहीं कह सकै छी ने, हमरा हाथ में तऽ कुछो नहीं दे। अपना फूलों के दुखी नहीं होई दीदी, अपना परिवार के दुखी नहीं होई दीदी। हम चाहे छी सब खुशी रहे, लेकिन नहीं कुछो नहीं हो सके। मनसा कन्या, मनसा कन्या, कनी फांसुर लाबऽ तऽ। फ्लिपकार्ट नहीं लेबे, राखि ला। कथी भेलै? फांसुर मंगली ना? मनसा कन्या कहाँ है? हमर बारे दिसन गेल है शायद। ओकरा बजबऽ ने। कैला हमर हाथ से लेबै तऽ कथी भऽ जेतै? लिउ ना। हमरा तोरा हाथ से लिहे के नहीं हबे, हमरा मनसा कन्या से मंगलिए ना, तू ओकरे से लेबी। लिउ ना काकी। हटो ऐसा बाझिन के हाथ से कहाँ दिन हम फांसुल लिए जी, हमरा घर में सब चीज सत्यानाश भ जाए। भेलै कनिया के आँठी मारलक कि केना कोने है कनिया कथी भेलो गा आँठी मारलक गा तो के बाबू कुछ कहलक या कथी भेलो केना कानै छ कौन कथी भेलो गा सब गोरा हमरा बाजिन बाजिन कहै। गदिया गई के बाजिन कहलक या केकरा ओते हिम्मत भ गेलै नाम कहू त पहिने। एगोरा कहे तब न, जतऽ जाइ छी ततऽ कही एहि बाजिन के मुँह नहीं देखबै, एहि बाजिन के मुँह देखली तऽ हमर दिन खराब। धोछिया ई सबके दोसर काम नहीं भेटै सब दोसर के ताना मारै है। बाझिन कहाँ भऽ गेलैया 2-4 साल भेलै ने बियाह करैला आ एहि लऽ कऽ धोछिया ई सब बाझिन बाझिन कहै हब। हमरा गाने तऽ बजबे नहि करै, लड़ि लेबै हम सीधे। देखो कनी तोरा बेसी बुझाइ छौ ने तऽ हम अपना बेटी के बजा लै छी ओकरा मामा गाम से अपन अही लए रहतै तोरे ला। नहि कान नहि कान बाबू हम। हम सब छी नहीं अहाँ कैला दोसर के बात सुनै छी आइ? घर के लोग अहाँ के कुछो कहबे नहीं करे आ दोसर के बात सुन सुन के कनित रहै छी। हमरा बहुत दुख लागे दीदी, हम केहन भऽ गेलियै कि जाने गेलियै। केना छियै हगना? ठीक छियै, अपन कहू केना यऽ? बड बढ़िया बड बढ़िया, भगवान बड़ नीक से दिन दुनिया चलबैया। सुनली कहानी अहाँ बेटी के शादी लागि गेल? हाँ लागि गेलै, लड़का पसीन भऽ गेलै, हमर छौड़ी बड खुशी है। चलू। आ हमहूँ सब खुशी छी। चलू बढ़िया बात है, खुशी वाला बात है। भने बियाह सेट भऽ गेल अहाँ बेटी के। हाँ हाँ, अहाँ कैला उदासी कथी भेल? नहीं कहाँ कथू भेल है। नहीं कोनो दिक्कत है तऽ हमरा कहब ना। नहीं नहीं कोनो दिक्कत नहीं है। दुश्मनी कहिया कतऽ हम बिसरि गेलियै, आब तऽ दोस्ती के हाथ बढ़ेने छी ना। तऽ दुश्मनी हमहूँ कहाँ याद रखने छी, हमहूँ बिसैरे गेलियै। नहीं मुँह पर तऽ कथू बुझाइया नहीं, नहीं। कोनो चीज के टेंशन है अगना तऽ कहू, दोस्त समझ कऽ कहू। टेंशन तऽ हमरा कोनो नहीं। अच्छा कोनो बात नहीं, कोनो टेंशन नहीं है। तऽ एगो बात कहै छी, कहू ना। बेटी के जे बियाह करब तब दोस्ती के हाथ बढ़ेने छी तऽ अहाँके नाता देब, अयबे करब सब परिवार। ठीक है एबै। एबै ना? हँ। ठीक है लो जा। लो हेतै जाइ छी। जा। बौआ कथी भेलौ, कैला एते टेंशन में रहै छी? ओते टेंशन में नहीं रह, सब ठीक भऽ जेतै। कथी ठीक होतै तू ही कह ना, कथी ठीक होतै? कते अरमान छल तोरा कि पोता के देखती, अपना अपना गोदी में पोता के खेलैती। बड़को भैया के दे बेटी है ना, तोर सब सपना चूर चूर भऽ गेल। हम कहियो बाप नहीं बन सकबै। उ हमरा एहि हाथ के लकीर में नहीं, तकदीर में नहीं। एहि सच्चाई से कते दिन तू भगवा, कते दिन हम भगबै, कह ना तू। देख अस्थिर रह, ओते कल्ला खिंचला से की हेतौ? आय आदमी सबके 30-40 बरिस के बादो बच्चा होइ है, ओते टेंशन लेबही तऽ केना हेतौ? बाबू तोरा नहीं पता, तोरा नहीं पता, डॉक्टर साहब साहब कह देने कि फूलो कहियो माय नहीं बन सके, कहियो नहीं माय बन सके। बाबू तोरा तोरा से हम हाथ जोड़ के कहै छियौ, फूलो के कुछो नहीं कहियो, बेचारी उ टूट जतै। सकबो प्रयास करिए कि ओकरा लग हाथ के बाजऽ के नीमन से बात करे। तू कैला एहन बात बजै छी? आय हम कैला ओकरा कथू कहबै? हम कोनो नहीं बुझै छी बात। चल ई बात सब नहीं बोल, चल घर। हाँ। चल। हाँ, हाँ, हम नहीं करबै, नहीं करबै। आइ आइ हमरा कनिया के ओते ताना केला मारैत रहै छियै? मारते केला ने ताना, से हाँ से नहीं कहते ओकरा। ये तऽ हमरा अंगना घर में आबू जाउ नहीं, बुझलियै? तऽ गेट पर ताला जाके मारि लू। आ ये ओते जे बजै छियै ओकरा आइ धिया पुता नहि होइ है तऽ बाजि बाजि कहि के ताना मारै छै आ यहाँ जे तोरे में खियाल जाइ छी हम सब कई दिना तऽ अहाँके ताना मारै एलियै। गै माय गै, कई दिना कहलियै बंठी। आय हे, बाजिन के बाजिन ने कहते तऽ कथी कहै ला जेतै ओकरा? आय आ अपना जे तोरे में खियाल जाइ छी पेनी जकाँ तऽ यहाँ के कथी कहू? आय कथी कहू यहाँ के? तोरा से गेलियै हमहूँ लगबै ला से तू हमरा ला कहै ला? आय घर पैस के अहाँ केना गेलियै ताना मारै? एते हिम्मत भऽ गेलै यहाँ के? तोरा घर पैस के के गेलै ताना मारै ला? आय हम गेल छलियै फांसू लै ला, बुझला? आब जे गेली अहाँ हमरा घरे कहियो ताना मारऽ लागी ने तब देखा दै छी। ए करिकिया, ऐसे बना अंसा जरे रहतियै ने बियाह कऽ देने तऽ कम से कम दू चारि टा बच्चो रहती के ओकरा। हे ओहन बात नहि बाजू, जाउ ने अंसा के अपना साँझ जोरे बियाह करवा देबै। कैला अयतै अंसा हमरा घर में? याय कैला हम अपना साँझ जोरे बियाह करैया? आइ कोन हमरा बाल बच्चा नहि होइया से? देखू हम कहि दै छी, ठीक बात नहि होइया यहाँ सबके। जखन हमरा घर में कोई नहीं रही है तऽ सब कोई जाइ छी गौआ सब जाके हमरा कनिया के जे है से कहै छियै। कुछो जे भेल हमरा कनिया के नहि तऽ यहीं सब फंसब। तऽ घर में नहि कनिया के ताला मार के राखि ले, नहि कोई देखता नहि ताना मारता। अपना बुझाइते ना कते तार गाछी टा के हवा भऽ गेल। तार गाछी टा नहि छै, नहि दे सकी मिरचाई गाछी है लेकिन ककरो से काम नहि छियै। हाँ एते दिन से काकी काकी कहै छलियै, बंठी बंठी कहब हमहूँ सब। हमहूँ पहिले कहै छलियै कनिया कनिया, आब कहबै करिकिया करिकिया। हमहूँ नहि छोड़बै ककरो। कोई घुस नहीं, बाबू हमरा से दुखी है, हमर घर वाला हमरा से दुखी। कथी करिए? मरि जाइ छी ऐसे नहीं, कतौ जाके कूदि जेबै पोखरिमे, मरि जेबै, मरि जेबै। नहि, हम जे मरि जेबै तऽ बाबू आँखि पर आरो बड़का कलंक लागि जेतै। हमर देवता समान बाबू छै, हमरा कनिको दुख पहुँचाबऽ नहि चाही, हमरा पर कलंक नहि लगेबै। कथी करू हम? कथी करू? कथी करू? आइ अंशा से आटी के बियाह भेल रहती तऽ ओकरा सबके ई दिन नहि देखऽ पड़ती। हम अंशा जोरे आटी के शादी करा देबै। अंशा के तो बच्चा होते ना, अंशा हमरा से बाज तऽ नहीं होते ना। जाइ छी हम अंशा के गोर पकड़बै, गोर पकड़बै हम। हमर आटी के जिंदगी संवारि दू, कहबै हमर बाबू के मुंह में हंसी लाबि दू, ओकरा पोता दऽ दू, कहबै। जाइ छी हम ओकरा अगाड़ी गिर गिरेबै, गिर गिरेबै हम। मालकिनी, मोबाइल दे। ए सार के कुछ कहियो तो 1 लाख रुपया कहने छलियै अहाँ देला से नहीं देलकै, हम गेलियै मांगे अभी तक नहीं देलकै। नहीं लाथा। हेलो रे, कथी शानपति भऽ गेलौ आ? कैला आदमी के घुमा दही तो देखऽ चाहै छै, कुट्टी कुट्टी काटि देबा। आब जतौ तो वापस नहीं, जतऽ से होय 1 लाख रुपया कहने छियौ, 1 लाख रुपया दिअ पड़तौ। एहिसँ बेसी हम कुछ नहीं बजै छियै, सोचि लिहे तो। ले धर, कल को 1 घंटा के बाद आबऽ। मालकिनी हाँ। पैसा के लेबै? कहू ने सार के जाके गोलिए मारि देबै। नहीं नहीं, अखन गोली मारा के नहीं, अखन बेटी के बियाह करै छी करके आदमी शांत रहत, पोल्हा के धमका के तब ढुआ लेबा, बुझले? 1 घंटा बाद जाइए। होतै मालकिनी। ठीक है बौआ। आबला तऽ चलि अयली, लेकिन हम अंशा से कोन मुँह से बात करबै? कथी करू? बोलो, केना आयल छलियै, केना जाइ छी? आउ ने अंदर। कथी भेल फूला? अहाँके पता है हम कते खुश स्वागत करै छी हम। आंसू के पी पी के जियै छी हम, घाव के शीशा से सियै छी हम। हमर खुशी के नजर लागि गेलै अंशा। हमर बात से कोनो दुख लागि गेल अहाँके? नहीं। तो सब कहै छलै हमर पेट में बौआ है, लेकिन डॉक्टर के रिपोर्ट एलै तऽ कथी भेलै? रिपोर्ट में कहलकै कि हम कहियो माय नहि बनि सकबै। कथी बजै छी अहाँ? हम सही कहै छी, रिपोर्ट में वही आयल। हमरा से सब दुखी है, आठी बाबू सब हमरा से दुखी है। हम सबके दुखी कर देलियै अंता। हम कते अभागल छी हम। चलू अंदर पहिले, चलू घर में चलू। पानी पी छी? नहीं पीबे, बस। पी लू ने। कनिते कनिते देख छी अहाँके हालत खराब भऽ गेलै। अहाँके कतहु भऽ जेती तब। नहि लिउ टेंशन। हंसा, अहाँ हमरा अपन बहिन जकाँ मानै छी ने? अहाँ से हम भीख मांगे आयल छी। हमरा जिंदगी के भीख भीख दऽ दू। हम गोर पकड़े ला तैयार छी। हमरा पर पाप भी चढ़बो गोर लागि कऽ हमरा। हमरा कहू ने। हंसा, अहाँ आंटी से बियाह करू। कथी? आंटी से बियाह करू। अहाँ आंटी से बियाह करबै ने तऽ अहाँके धिया पुता होतै। बाबूके धिया पुताके ललसा लागल ओ पूरा भऽ जेतै। आंटी के निर्वंश कोई नहीं कहतै आ साथ साथे हमरा बाजिन कोई नहीं कहतै। अंशा, हम भीख मांगे छी अंशा। ई केना होतै? हमर बियाह तऽ ऑलरेडी लागि गेल है। हमर माय कथी कहती? समाज कथी कहतै? समाज के हम देख लेब, हाँ, चिंता नहीं करू। लेकिन बस हमरा घर में खुशी लाबि दियौ। हमरा पता है अंशा, अहाँ एबै हमरा घर में तऽ मात्र खुशी हेतै, नहीं तऽ कहू, अहाँ बियाह करब ने आंटी से? नहीं करबै? नहीं करबै ने तऽ हम जहर खा के मरि जेबै। हम कतौ पोखरि में जाके कूदि जेबै, दहा जेबै। नहीं बाजू ना एना। अच्छा, हम हाथ जोड़ै छी। हम अहाँके पैर में पड़े के लागि तैयार छी। आंटी से बियाह करू। अच्छा, मान जाओ अंशा, प्लीज। हम हाथ जोड़ै छी। हम तऽ आंटी से प्यार करै छली ने, करै छी ना? हाँ, हम यहाँ दुनू के बीच में आबि ताहि दुआरे बुझाय हमरा पाप लागि गेल। भगवान अहाँ दुनू के जोड़ी लिखने छलै, अहाँ दुनू के एक होए के छलै, लेकिन हम बीच में आबि कऽ सब चीज खराब कऽ देली। तकर पाप पाप हमरा चढ़ले। हम निर्वंश भऽ गेली, हम बाजिल भऽ गेली। प्लीज अंशा, ओहि घर के वारिस चाही। ओहि घर के वारिस दऽ दियौ। ओहि बाबा के पोता दऽ दियौ। ओहि बाप के बेटा दऽ दियौ। हम हाथ जोड़ै छी, हम पैर पड़ै छी, हम गिड़गिड़ाबै छी, हम भीख मांगै छी। एकटा बहिन समझ के हमरा नहि कानू। अगर अहाँ कहै छी ने तऽ ठीक है, हम करऽ ला तैयार छी अहाँ लागी। सच? अहाँके ई उपकार हम कहियो नहि बिसरबै। एहिके बदला में हमरा से जानो मांगबै तऽ हम जानो दऽ देबै। हाँ ठीक है, राखू न तऽ होते होते लोग काम बेर में हमारा आदमी पहुंच जात न। ला बउआ गे, कथी करै छै घर में? भूख लागल है, जा ना। बड़ लेट लगा देली गे, भूख छटपटाइ छी गे। एते जे लेट लगेबे तऽ सासुर जेबै तऽ सासु बढ़िए बढ़िए मारतौ। जा ना जल्दी। हैं? आइ के दिन में कम से कम नहीं पीतो ना माय। कथी है आएगा ये? कथी सब करिए? माय, आइ ना माय के मुंह देखे वाला दिन है। आएगा जब दिन आता देख के अच्छे देखी ता केना केना करबे कर। देखिए भगवान सबके घर में बेटी दिया चाहे। हाँ हो गेल, खो ना तहु, खो ना। पहले तोरा खिएबो। ले। आशीर्वाद ले, खुश रह, बढ़िया रह बउआ। हाँ। हम तुरंते गेली आइए। हाँ अखन खा ले ना तब जाइए। गयो अबै छी तऽ खा, तब तू खो ना, कोनो बात नहीं, पूजा भऽ गेलै ना। भाई गेली बुढ़िया। बोलो बोलो। ये आठी बुआ छियै? हाँ बोलो गे। फूल ये हम ओकरा तो तकै छी भोरे से। भोरे से? हाँ भोरे से नहीं हवा घरे, पूरा गांव में खोज लेलिया, कतौ नहीं देखै छी ओकरा। हाँ अभी तक कहै छी हमरा हैं कतऽ चलि जेतै उ गांव में? ये नहीं है के बात बुझू ना, खोजते खोजते हम अपने परेशान छियै। हाँ अभी तऽ अहाँके बुझल छल उ कोन हालात में है, कते टेंशन में है, तऽ अकेले ओकरा अकेला छोड़लियै अहाँ? हे भगवान, ये हमहूँ छलियै घरे में, उ कखन निकललै से हमरा नहीं पता। हम कनी बाड़ी दिसन काम से चलि गेलियै, उ निकलि गेली कतऽ नि कतऽ। कतऽ गेल होतै कतऽ नहीं हमरा समझ में नहीं अभी। अच्छा हाँ रहू, हम देखै छी कतऽ गेल की केना। ओतै जल्दी जाओ। हे भगवान कतऽ चलि गेली, हमरा तऽ डरो लगैया। हे केहन आदमी छियै यार? कथी भेलियै? भेलै कथी नहि। हाँ हाँ हमरा पुतहुआ के ताना मारै छियै। ये अहाँ के पुतहु के के चाहता न मारे ला? अहाँ चाहै छियै। भागो पुतहु के तऽ आता पता होइए ना हवे आए पछे हमरा बात सुनबै ला। कथी कहलियै? कथी कनिया अहाँ बे घर हेला न कतऽ हल्ला कतऽ? रुबै के कनिया घर कतऽ गेलै? घर ही छलै गा। हमरा कहि के गेल से हम अहाँ के कहू। हां अहाँ के पुतहु कनिया के तकै छल नहीं भेटै है। कथी नहीं भेटै है? नहीं ये नहीं भेटै है। देखू अगर जे हमरा पुतहुआ के कथू भेलै ना तऽ अहाँ सबके नहीं छोड़ब, पूरा टोलबैया के नहीं छोड़े वाला छियै। टोलबैया के अलग कहू एगो बुझलियै? हम कथी कहलियै अहाँ पुतहु के? अहाँ सब जे मारै छी ताना से हम सब नहीं बुझै छियै। एकेटा जहाँ देखला अकेले तहाँ सब कोई मिल गेल ताना मारला बापे पुते के। हमरा लोगन बात बचबो न ना देखू ना हमरा पुतहुआ कथू भेलै तब छोड़ब नहीं। आखिर हम बाबू। अरे छोटकी पुतहुआ कतऽ गेल? बाबू वो कतऽ गेली कतऽ नहीं कुछो नहीं पता है, कारण भोरे से गायब है। रे ताकि ओकरा कहूँ कथू कॉल नहीं ले। हमरो तही की बात के टेंशन अब। तब की करे पूरा गौआ मिलके पूरा सब कोई मिलके ताना मारे ओकरा। अभी तो हल्ला करे के टाइम नहीं, तू जाओ नहीं ताकेगा, हम जाइ छी ओनी से अबै छी। ठीक है। प्रणाम साथी सब, केना छी अहाँ सब? की जगह जमीन लेबा चाहै छी तऽ चिंता नहीं करू, अपने जनकपुर के राराब कैंपस के पछाड़ी पीपल चपुतरा के उत्तर साइड मानव सेवा आश्रम ल 10 धूर जमीन जकर 32 फीट मुँह है, पश्चिम मुँहे फेस भेलै जमीन के 3,20,000 पर धूर बिक्री में है। यदि लेबा चाहै छी तऽ फटाफट फोन करू 97 090 47 524। एहि पर इमो व्हाट्सअप सेहो है। अहाँ के सपना करे साकार, नक्शा नेपाल। धन्यवाद। कतऽ गेल छलियै? हैं बोलू ना कतऽ गेल छलियै? अहाँके पता है पूरा घर के आदमी टेंशन में है, कतऽ गेलै की भेलै की नहि भेलै, हम टेंशन में छी। बाबू अहाँके खोजिए, भौजी खोजिए, हम खोजै छी। कतहु जाइ छी तऽ बता के जाय पड़ी ना। भौजी केना नहि छी? बौक भऽ गेलियै ले आब कानऽ लगे हम अहाँके कहऽके मतलब ओ न है देखियौ पूरा घर परिवारके चिंता है अहाँके केओ कुछो कहलक आँय? तब कथी हमरा कहू हम छी ने हम अहाँके घरवला छी ने कहू नहि फिकिर कहू कथी भेल कहू ने हम अंशा के घरे गेल छली अंशा घरे कैला गेलै अहाँ ओकरा घरे हे, चुप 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 पहिले घरे चलू तब बैठ के आराम से बतियाइ छी चलो हे बाबू सब चिंता में हो तू घर में रहै छ ते कोन ध्यान राख राख पड़ै छै ओकरा पर बाबू हम किनका घर से बाहर आ गेलियै तऽ ओ भागि गेलै हम किया ने गेली से धिया पुता जी का कतौ लुढ़कि जेतै त तू घर से बाहर कैला गेल हगा आय की जाने गेलिए हे भगवान रक्षा करियो ओकरा गलत कदम नहीं उठा ले जे होए से तोरा वजह से होए बाबू जा कनिया कनिया कतऽ गेल छलियै या कला नहि बाजै छियै कतऽ गेल छलियै बाजा ना कतऽ गेल छलहा तू सब कैला तऽ डटै छो ये अपने परेशान है बेसी ये कथी के परेशान है आँय? एकरा वजह से हम घर में बात सुनै छी आ बात करै छी भौजी शांत हो फुलो कहली अनसा घरे अहाँ कैला गेल छली कथी बजली हाँ अनसा घरे गेल छलियै कैला गेल छला ओकरा घरे तू कहू ना हमहूँ जानऽ चाहै छी आखिर एहन कोन बात छलियै कैला गेलै ओकरा घरे अहाँ हमरा बच्चा नहीं होए हाँ हम बाबू के पोता नहीं दऽ सकै छी एहि घर के बारिश नहीं दऽ सकै छी सब गोरा ताना मारे बाजिन कहे कुलक्षण कहे तऽ हम सब नहीं कुछो कहली नहीं बाहर के आदमी कुछो कहे तऽ अहाँ ओकरा सबके बात केला सुनै छियै दुनिया कुछो कहे अहाँके अपना घर के आदमी के कुछो कहिए आँय कहीं दुआ भाव करिए एहि दुनिया में रहै छी तऽ दुनिया के बात सुनऽ पड़े कथी हमर प्यार कम भऽ गेलै अहाँके लागी आँय तऽ अनसा के घरे अहाँ कथी करे गेल छलियै या अहाँके पोता चाही ना हाँ अहाँके बेटा चाही ना हाँ ओहे चीज पूरा करे ला गेल छलियै कथी हम अंशा हम अंशा के कह गेल छलियै अहाँ जरूर बियाह करब हे केहन बात बजै छ ओकर ऑलरेडी बियाह फिक्स भऽ गेल है आ तू गेल छल ओकर जा ओकरा जरे बात करे बियाह के अहाँके बुद्धि भ्रष्ट भऽ गेल हबा हाँ बुद्धि भ्रष्ट भऽ गेलै कथी करू तऽ लोक के ताना हमरा सुनऽ पड़ी ना अहाँके जे चाही से हम नहीं दिए सकै छी अहाँके बच्चा चाही एहि घर के वारिस चाही जे हमरा बुते नहीं होते तऽ हम कथी करू अरे नहीं होते तऽ नहीं होते अहाँ सोच के नहीं लेलियै कि आब हम अंशा से बियाह करबै केना नहीं करबै करऽ पड़तै अहाँके करऽ पड़तै है तऽ हम सब बियाह करे ला मानतै मान गेलै उ हे केना मान गेलै उ हम मनैलियै हे भगवान उ मान गेल तऽ मान गेल लेकिन हम सब नहीं मानबै देखू अंशा मानियो गेलै ना अंशा बियाह करू चाही ना लेकिन हम नहीं बियाह करऽ चाहै छी कोनो भी हालत में हम अहाँके नहीं छोड़ऽ चाहै छी बात कहाँ बुझै छी अहाँ नहीं मानबै नहीं सब नहीं मानबै नहीं मानबै नहीं मानबै तऽ हम जहर खा के मर जाब हम फांसी लगा लेबै हम कथी करू अरे पागल दुनिया के अहाँ पहिल महिला होबै जे खुद अपने से सौतीन आना चाहै छियै तऽ कथी करू तऽ आय आय को हम कथी करू एते प्यार करे वाला देवता सन घर वाला अपन बेटी जगह माने वाला एहन ससुर हाँ, देखियौ तऽ अपन बहिन जकाँ प्यार करी हमरा दियादनी एकरा सबके कोनो सपना हम पूरा नहीं कर सकै छी सबके दुख दुखी कयने छी हम ककरो खुशी नहीं दिए सकै छी हम कथी करू कनिया जेहन सोचै छी तेहन नहीं है एगो सौतीन तर में वास करना ओते मामूली बात ना है हम कऽ लेबै हमरा बच्चा के लागी करऽ पड़तै तऽ हम कऽ लेबै लेकिन हाँ सब मान जाओ हम आज घर पर घर रहै छी हम। बात बुझ न कनिया कहीं अहाँ सब हमर बात नहीं बुझ रहल छी हम कथी करू अहाँ बात नहीं बुझि रहल छी हम सब दिन तरह रहला तैयार छी हम सब चीज लुटावला तैयार छी लेकिन अहाँ सबके दुख हम नहीं देख सकै छी बाबू बाबू मानू न बाबू यौ बाबू यौ मान जाओ न बाबू अपन पेटी जान के बैठ जाओ बाबू कन्या उठ। कन्या तू हमरा सबके खुशी के लागी तू अपन कुर्बानी देला तैयारी छ। की कहिए कन्या, तोरा तो हम अपन बेटी जकाँ मानै छियै। कोई नहीं चाहते हमर बेटी सौतीन तोरे बास करे। आठी हम की कर मान जो कन्या के जई में खुशी है तही में सबके खुशी है। आंटी आप कथी सोचै छियै? कनिया तऽ अपना मुँह से कहि देला, आब कहियो कलिए लागी तऽ कलू। अरे वो एक प्यार है, लेकिन हमर मन नहीं मानिए। हम नहीं चाहे छी कि एकरा लगे हम सौतीन लाबी। वो हमर सौतीन नहीं आंटी, वो हमर बहन जगह रहते। मान जाओ ना प्लीज आंटी, मान जाओ और घर के खुशी के लागी प्लीज। अहाँ के खुशी के लागी हम कुछ कर ला तैयार छी, लेकिन एकटा बात कह दै छी, हम हमर प्यार ना कहियो नहीं बटत, हमेशा हमर बन के रहब। बेटी गए गए देखी ता ई हार, ई बड़का जे है से हार मंगलसूत्र जकाँ। देखी ई नथिया बियाह नहीं बेटी चम चम करबे, 3 भरि के बनलैया। ठीक है, पसंद है? बड नीक। नीक है ना? हम कहै छलियै लेबे कालमे दोकान पर कहलियै या जे हमर बेटी पसिन कऽ लेलक तऽ बुझी वहाँके कारीगर बढ़िया है। तोरा पसंद आल? वास्तव में वो सोना दोकान बड नीमन है। लेता। लेकिन माई हाँ देखी ना बेटी एक साल के लगलियै तो हे। सुन ना हमर बात। कथी? हम ई पहिरबू तऽ पहिरबू, लेकिन हाँ कथी? लेकिन बियाह में पहिरबे ना, अखनी कथी लेकिन लगबै छै? हाँ बियाह करबू, लेकिन लड़का वो नहीं रहतू। क्या रहते त? मठेवा से बियाह कर। गई माय गई, फेर तो कथी बजै छै बेटी? अहाँके समझदार भऽ कऽ तो मूर्ख जकाँ बात करै छै। तोरा बुझल हौ अठीवा के बियाह भऽ गेल है, ओकर कनिया के देखै छी कते सुंदर है आँय, आ देहने धिया पुता है, आ तब तो मरै छै बेटी, पागल के लिए बनबै छै। केना समझू माय हम तोरा? समझाबऽ के बात नहीं है, तू कनिका दिमाग घुसि गेलौ गा। लड़का वाला से बात भऽ गेल है, सब चीज बात भऽ गेलै, गहना गुड़िया सब जोगाड़ करै छी, नाक तो कटेबे मतार के। माय देखी हमर मंजूरी नहीं है। तऽ के कहलकौ? कि भगवान के मंजूरी है, भगवान चाहे कि हम अठीवा से भेटी। हाँ तो वही भगवान के हमहूँ कहबै हमर बेटी अठीवा से बियाह नहीं करती। तू सब बीच में दुश्मन नहीं बन माय। मतलब हम दुश्मन छियै? से नहीं कहलियो। दुश्मन छियै तो हाँ कह ना, अखन तो फांसी लगा कऽ मरि जेबऽ तब तोरा जे मन होतौ से कर। माय तू बात बुझ ना माय। कथी बात हम बुझू? तो हमरा नाक कटबऽ पर लागल छै कि हमर शान से छल कि हमर धन सम्पत्ति देख कऽ 10 गो चेला चपाटी रखै छी, आ तकर बेटी एहन कुकर्मी भऽ जेतै। जब बियाह भेल तो सौतीन तोरे बास करऽ चाहै छै बेटी? सौतीन? हाँ। कौन सौतीन? अठीवा के बहुत सौतीन नहीं होता। वो तो अपने एकटा जिंदा लाश जकाँ है माय। आय, ओकरा तो चिन्है छी से? वो कहियो नहीं माय बन सकती। से वो कहलकौ है त तो तोरा विचार फेर से बियाह करी ओकरा से? वे चाहे कि हम अठीवा एक भ जाए आ ओकरा घर के बारिश मिल जाए। माय एहि बेर तू नहीं रोक हमरा। लेकिन मुंह देखबा लायक त नहीं रहब ना, कते चिकन लड़का छलैया, बात भेल छलैया। तब कथी करबी? सब दुखी ओकरा घर के। से बात कहाँ हमरा हगना कहला? हगना से त मना के पुछलियै, मुंह सुखायल रहे त हमरा कहैया जे कुछो नहीं तेहन बात है। लाज से नहीं कहैत हो तू। कुछो बात हमरा पता नहीं है। माय तोरा हमरे शपथ, एहि बेर हमरा नहीं रोक तू, आँठी सब भेट दे हमरा। सब बेर तू सब रोक दै छी माय, गोर लागै छौ माय। भगवान तू हमरा केहन मोर पानि के छोड़ देने छ। घर वाली के बात मानू तो मन नहीं मानी, मन के बात मानू तो घर वाली नहीं मानी। हम कथी करी छी हमरा कुछो नहीं पता, लेकिन हम अपना फूलों के प्यार बांटऽ नहीं चाहे छी। बुझलिए अनुसार से हम प्यार करी छलिए, लेकिन अनुसार तो हमर पास्ट है ना। हम फूलोके जगह आब दोसर केकरो नहि दऽ सकै छी। कथी सब भऽ रहल है, कथी कहि रहल छी, कुछो नहीं समझ में अभी। भविष्य की है, की होते, से फूलों के खुद नहीं पता है। एते बड़का त्याग, एते बड़का त्याग कोनो महिला दऽ सके? कनिया, हाँ बाबू। ई कथी करै छह तू? तरुआ तरै छी सजमनि के, आलू भट्टा कोबी के तर लेली, तिलौरी है, भात है, दालि है। कैला ओते पकवान बनबै छह तू? कोन खुशी के दिन है छै? बाबू, अहाँ अंठी अबै छी। आइ अंशा के हल्दी है, घर में खुशी के माहौल है। आइ घर वाला के हमर बियाह होतै तऽ खुशी नहि रहबै? खुशी के दिन नहीं है? ओ तऽ हमहूँ देखै छी, ऊपरक मन से तू मात्रे खुश छ आ भीतर के मन से तऽ तोहर आत्मा कते दुखी है से हमरो पता है। नहीं बाबू, तेहन बात नहीं है। अहाँ ओते टेंशन नहीं लिउ, हम बड़ खुश छी, ताहि दुआरे ने तरुआ बगरुआ बनबै छियै। ल हेते, बनाब, हम जाइ छी दूरा पर। होते, हम खाना लगा दै छी तऽ। होते। कते निमन लगे हमर बेटी। आइ आइ के हल्दी में ना तहूँ डांस करिए से कहि दै छी। हैं? हमाई गए। हाँ। हमर साथी सबके केला नहीं बजैली? सुन सुन नहीं लगी? सुन लगे है, चुपे चापे बियाह भ जतौ ना तब सबके पता चलते। आब जे लड़का के छाँटि देने छलही आ झगड़ा भेल छलौ, सब चीज बिसरि गेल छलियै, फेर तो ओकरे घरे सौतिन घरे वास करबे। माय, बेर बेर तोरा किछु बात सब नहीं बज। ठीक है, नहीं बजबै। तो खुशी छै ना? हम बहुते खुशी छी। पर बेटिया के खुशी में हमरो खुशी है कि हैं। देखी ना, तोरा ओकरो छी कहने। ककरा? कथी कहे तोहर सौतिन जे हौ तकरा जे आबला सब गोरा मिल जुल के अपन कऽ ली है। वो तो अबे करते ना। जतै ना। हम्म। चल ठीक है। हम ला। तोरा सगारिये कहने छी। कहने छी ना? हाँ। तऽ तोरे मन से सब चीज होइ है कि हमरा मन से थोड़बे? My मोटकी भौजी हरदी लगाबै है ना, आगे माय गोरकी भौजी हरदी लगाबै है ना। हमरा देहिया सदेहिया सटाबै है ना, हमरा देहिया सदेहिया सटाबै है ना। आगे माय मोटकी भौजी हरदी लगाबै है ना, आगे माय गोरकी भौजी हरदी लगाबै है ना। आगे माई हरा दी हरा दिया दुबी पातर आगे माई हरा दी हरा दिया दुबी पातर आगे माई हरा दी हरा दिया दुबी पातर आगे माई बाबा से बाबा अपना बाबा ना, आगे माई बाबा से बाबा अपना बाबा ना, आगे माई उहो बाबा हरा दी चढ़ाबै है ना, आगे माई उहो बाबा हरा दी लगाबै है ना। आगे माई बाबा से बाबा अपना बाबा ना, आगे माई हरा दी हरा दिया दुबी पातर ना। तहूँ तऽ बेटिए दाखिल छा ना? आँय, जहिना जहिना कहलह तहिना तहिना हम अपना बेटीके तैयारी कऽ देली। आब मिल जुलि कऽ सब रह जाय जाय। हाँ, कैला नहीं, आब हमरे घर के आदमी भेलै, इहो कनिया के मानबै, एकरो मानबै। हाँ, कोनो बात नहि, दुनू गोरा मिल कऽ दुनू बहिन बहिन जा। जकाँ। हमरा बुझाइ हमरा फोन एलै, अबै छी कनी। होतै, जा लिए। आ सोने कटोरा में आर बचाउरा जा। सोने कटोरा में आना ना चान अरमा चार के बनेली ना ते पर याद पड़ गेला। ए आ रूपे कटोरा फूलेला पटन लागी रही।